लव you, हम कैसे लग रहे हैं? I love you to, आप बहुत अच्छा लग रहे हैं और बहुत अच्छा मार्केटिंग करवाए। ऐसा मार्केटिंग तो हमारे घर वाला ने भी कभी नहीं करवाया था, किसी ने नहीं। देखिए I love you, अरे आपसे हम प्यार करते हैं इसीलिए मार्केटिंग हम करवाए ना। आज तारीख अपना बहू के हम बाजार ले जाके मार्केटिंग नहीं करवाए। अच्छा। क्यों? क्योंकि उसको थूथने नहीं निकाय और उसको पोन्हाटी जे है, बाप रे बाप, अगुआरा पछुआरा दुनू खराब है, समझिए। ओ हाँ। हाँ, हमरा साथे केहन लगले त? अरे यहाँ साथे त घूमे में बड़ मन लगले, बड़ मन लगले, मत पूछी। रेस्टोरेंट में जे गेल छलियै त दुनू दुनू कोई पे सब कोई ताकै छलै, अपने दुनू कोई के सब कोई देखे छलै कि जोड़ी अरे कते धीरे मस्त धीरे लागै धीरे छै। धीरे मुखिया जी के लव स्टूडियो लीक हो रहा है ना, सबको पता चल रहा है, इसीलिए नहीं हम अपना पंचायत धके नहीं आए और रोड धके नहीं आए, गाछे गाछे क्यों जा रहे हैं? इसीलिए जा रहे हैं क्योंकि लोग सब देखे नहीं, नहीं तो क्या कहेगा। तो गेले हमर मन से आ, पूरा पंचायत खोज लेलो, पूरा गांव टोला मोहल्ला सगरो खोज के चलि एलो। बहुत नीक। कतौ नहि नजर आबि रहल। ऐ, तू तू एतऽ की कहि रहल छै? गे दैया, गे दैया, ई मौगी के साड़ी ताड़ी दिलेले हन आ हम मरि गेल छलियो जे ई मौगी के तू शॉपिंग कराबे लागल छले। I love you, निकल जाइए। ई के है? अरे ई है न है हमर बहू। ई चल बहू? गई मौगी, तोरा समझ नहीं आवे हो जे तू हमर भतार के साथे गेल छले शॉपिंग हां, करे? गेल छलियै कियाकि हुनकर मर्जी है। तोहर घर वाला पूर्ति नहीं। अरे देखिए देखिए, अरे उसको कोई कुछ नहीं करिए, छोड़ दीजिए उसको। अच्छा ठीक है मनसा, एकरा कुछ नहीं करबे। I love you, निकल लेकिन जाइए। तोरा कहाँ छोड़बो रे, तोरा कहाँ छोड़बो? मुखिया जी हम की करिए? मनसा रुक। अहाँ चल जाओ, अहाँ भाग जाओ, हम बाद में मिलब। बाद में मिलबी तू ओकरा से? आइए तो तोरा हम छिलका छोड़ा देबो। बाप रे, बुझ पड़ैया ई हम दूसरी हार पाजर आई हमरा तोरा। हार पाजर आइ तो हम दुनू टांग के तोड़ के लटका देबो गाछ में। गे गे, हमरा किया गाछिए बिरछिए दौड़ा रहल छै? टांग गे दुनू तोड़ के बैठा देबो तोरा हम। गे, हम मुखिया जी छियै ने गे। मुखिया जी, मुखिया जी जनता के लेल छै, हमरा लेल तऽ वएह साइ। जा जा जा, हमरा लेल वएह साइ। गै। हमरा घर में बैठा दै छी आ एतऽ छौरी मौगी के साथे लव स्टोरी, लव स्टोरी। हमरा में की कमी हो? आँय? हमरा में की कमी हो जे तू दोसर मौगी, दोसर मौगी गई खोज लेले? एहि खेती में किया मारि रहल छै गई? मारबो। गांव घर के लोग सब चप्पले देखतै तऽ की- चप्पले मारबो। गांव घर के लोग देखते तऽ की कहते? अरे यहाँ कहतै ना कहते कि मुखिया से जी। गलती करके ते दुआरे बहु पीटै। अरे भाई, कहते मुखिया जी के ओकर बहू मारि रहल है। मार रहल है तऽ मारते रहते, की करते? जा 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 जा। की करतै? छोड़ ना। हेलो, हाँ मुखिया जी, कहलहुँ कि अहाँ जे ऊपर छियै से जल्दी नीचा आउ ने, हमसब बैसल छी बहुत देर से, साथमे वार्ड नंबर मैथरान भी छथिन। अरे फोन राखू ना पहिले, हम तऽ आबिते छियै ना। आय अस्थिरे से नहि अबै, केना यहाँ सब धड़फड़ा जाइ छी? काटू फोन। बैसू बैसू। की बात छै? मुखिया जी। आय। ई की अहाँ नंगरा रहलियै हन? नंगरा रहल एक्चुअली में ई भेल नहीं, काल्हि साँझ के घटना छै, बुझलियै? की देखै छियै, की देखै छियै? कहलहुँ कि अहाँके तऽ ई मुँह लागैया जे कोई मारने या तेना कुप्पा भेल या लाल लाल पूरा, की वार्ड मेंबर जी? हाय हाय, हमरा के मारत? हम मुखिया छियै, हमरा के मारत? एक्चुअली में ई बात भेलै कि काल्हि साँझ में, बुझलियै, हमर कनिया एक गेट रोटी बनेलकै, कहाँ से ने कहाँ से कुत्ता हुलि गेलै हमरा घर में आ उएह कुत्ता एकदम एक गेट रोटी लऽ कऽ पार भऽ गेलै। ओकरे रबाड़ै छलियै ने, रबाड़ैत रबाड़ैत गेलियै से ठेस लगलै, मुँहे भरे गिरलियै। देखै छियै, देखै छियै। अरे बुझाइ छोलनी सब जारि यौ देलक। मुखिया जी, आँय? तब कुत्ता के जे रेबारबै आ गिरबै तऽ कपार फुटतै, निछोर लगतै। अहाँके तऽ लागैया जेना छोलनी धिपा के दागि देनी आ ठोर सबके, तेना लागि रहल यऽ। ए एहन कोनो बात नहि, हमरा के मारत? हमरा के मारत? हमरा के मारत? अखन तो अखन अखन तो उमर याद हेबे है, याद हेबे है। बाबू बाबू बाबू, आदत तो छोड़ दे। नहीं गई, नहीं गई, अब नहीं गई। बाबा बाबा बाबा, टुनकी वाला बाबू नहीं था। बाबू। बाप रे बा। मुखिया जी। आय आय। अरे कतऽ हेरा गेलियै अहाँ? एहन कोनो बात नहि, कतहु ने हारलियै, एतै छियै हम तऽ। कोनो मेला ठेला छै, ओहिमे हरा देबै हम। अरे अहाँ ऑफिसो में नहि एलियै। एमओ साहब कहै छलखिन जे मुखिया जी नहि एलखिन ऑफिस में, आ कते इम्पोर्टेंट मीटिंग छलै आ से नहि अहाँ एलियै, तहन जे छै हमरा सबके घर पर आबे पड़त। आबे पड़लै समिति घर पर। जी, बात ई है कि देखै छियै हमर हालत केहन अस्वस्थ है। आँय? से तऽ देखे रहल यऽ कि अहाँके किछु हालत दिन हमरा टाइम दिया, इन्होर पानि लऽ कऽ सेक लै छी। जखन ते ई आँखि खुलि जेतै तखन ते हम एमओ साहब लग हम मीटिंग राखबै। कहलहुँ वार्ड मेंबर जी, एकरा तऽ मुँह लागै छै कि जेना मुँहके बढ़िआँ से कुप्पा जकाँ कोइ फोड़ि देल। ठीके ने गाँव वाला सब कहै छलियै? हमरा तऽ लागैया ठीके ई कनिया से मारि खेलकै। हाँ, हमरा के होत। मुखिया जी, भैया। कहलहुँ कि गांव घर में तो हम किछु हल्ला सुनलो या अहाँ के बारे में। हमरा बारे में हल्ला? अरे हाँ। आ कोन हल्ला? एकटा आदमी कहै छलैया कि मुखिया जी के जे छै ओकर कनिया खेत में ओंघरा ओंघरा के चपले चपले पीटलकैया। ई एकरा सबके केना पता चलि गेल? लेकिन नहि, नहि बुझे देबै ई बात। झाँपि दै छै बातके, पर्दा डालि दै छै। आ बात ई है एक्चुअली में है जे हमरा कनिया किया मारतै? आँय, हम कोन यान कुकरम के लिए से हमरा कनिया मार? ओनाहिते अफवाह उड़ा देलक गाँव घर के लोग सब। ओ की कहू मुखिया जी, अहाँ तऽ कहलियै कि एहि लाइन में बहुत कमाई हेतै, लेकिन की कहै छियै, आइ काल्हि तऽ जनता सब एते जागरूक भऽ गेलैया कि पढ़ल लिखल भऽ गेलैया, ओ सब जे छै तऽ किछु देबो नहि करै छै, कोनो पेपर पर साइन करबाबै छै। है, ई अहाँ सबके एगो ट्रिप्स नहीं आए मालूम? आय, जनता से केना टानल जाय है? अरे ट्रिप्स लै के, एक मिनट, एक मिनट, फोन एलै। हेलो। हेलो मुखिया जी। हाँ, I love you. Love you too. केना छी? कहाँ रहब, अपने घर पर छी अखन। घर पर छियै? हाँ। कहलियै आउ ने हमरा ओतऽ। आ की बात? बात ई छै कि हम तरुआ बना रहल छी, कहलियै आबि कऽ गरम गरम खा जही तऽ। तरुआ बना रहल छी? हाँ, खासकर अहीं दुआरे। अहाँ एना करू, तरुआ छानि के राखू, हम आबै छी, पटाक सन खा लेबै। I love you. I love you too. राखू, राखू। देखियौ। फोन छल मुखिया जी? बात ई छै कि इमरजेंसी से फोन आयल छलै। ओ। इमरजेंसी काज भऽ गेल हमरा। देखियौ, जनता से जे अहाँ सब कहै छियै हमरा कमाइ धमाइ नहि होइए, आँय, केना है? अहाँ सबके देखियौ, 5 साल के कुर्सी मिललै ने जे। हाँ। आइ 5 साल में हमरा केना जनता से टाने के है पाइ, ओहिके ट्रिप्स मालूम यऽ अहाँके? नहि हैत मालूम। आँय? अरे ओकरा पर दबाव करियौ, चढ़ाई करियौ, ई काम कऽ देबो, हमरा एते रुपया दे, आ नहि देबा तऽ नहि काम कऽ देबो।